बाबूके उठैए कि नहि उठैए अकेले चलि जाइ छी पेशाब कऽ लै छी टाइम भऽ गेलै। के छी के छी अहाँ के छी हम की बिगड़ली अहाँके जे हमरा एना मारि रहल छी के छी अहाँ के छी आ आ my God बाबू बाबू गमाय ये हमरा की बिगाड़ले छी हमरा छोड़ दिया किया एना घसट रहल छी my God बाबू हो my God बाबू हो गमाय बाबू के चिल्ला छै केम्हर चिल्ला छै हैया या सुन छै है भाई की भेल बे सुति रहल भाई मारबो एक के मार हैया हम के ओना नहि कहनो केना चिल्लाइ छै बाहर में उठियो ना के चिचियाई के चिचियाई जेना छै अपन बौआ चिचियाइ छै तेना आवाज आबै छै अपन बौआ हाँ ओनाहिते आवाज छै भाई तोरा के तू कखन सुनि जाइ छी हम सुनबे नहि केलियै तू सुनि भगवान जाइ हम छी सुनलियै तें दुआरे उठेलहुँ चलू ने देखियौ ने बौआ है कि नहि है घर आरमे कतऽ है सुतल छै ने देखियौ ने चौकी पर छै कि नहि दूर भाई तू तऽ बुढ़िया हमरा नहि अपने सुतबे नहि है हमरा सुतै देबे हल्ला एते जोर से चिचियाइ छै जे मत चल पूछू छड़ा के देखी तऽ कहाँ कहाँ है अरे कहाँ छै बा नहि छै बिछौना पर है गई एतऽ ने सुतल छलै गई हाँ। आ एकरे चलते ने अपना सब ओतऽ बिछा के सुतलियै पूछियो चुप अच्छा से कतऽ चलि गेलै मंगरुआ घर आर में देखियो पहिले मंगरुआ कतऽ भागि गेलै गे तऽ पहिले घर में देखो ना घर में देखाई नहीं दे हो भाई कुंडी लागल है से देखाई नहीं दे हो से तऽ ठीके दुनू कहलियै। घर में कुंडी लागल है से देखाई दे हो अगर घर में रहते तऽ कुंडी खुलल रहते ने गे तऽ बाहर चलो ना तोरी बहिन कहाँ चलि गेलै ई छोड़ा बौआ छै रे बुझ रे बौआ बौआ मंगरुआ केम्हरो ने क्या मारे गई बौआ मंगरुआ छै रे केम्हर चिल्लाइ छलै यौ केम्हर से ई आवाज सुनने चली गई एम्हरे से आवाज जनु जाइ छलै अहाँके केम्हर से हँ यौ एम्हरे से आवाज गेलै हँ बौआ छै रे मंगरुआ बौआ बुझ केम्हरो नहि बुझ रे मंगरुआ केम्हरो नहि बुझाइ छै कतऽ चलि गेलै आँय केम्हरा खाली आ राति बिराति की कहै छलै गे की कहै छलै सुन कथी सुन खाली कहै छलै कि माय के बाबू हो बाबू खाली बुझा। कहै छलै बाबू हो बाबू करै छलै आ माय गे माय हँ एना बुझी बोलै छै खाली कतऽ चलि गेलै बौआ छै रे मंगरुआ देखियौ केम्हरो नहि देखाइ छै हमरा तऽ कतौ नजर आबै छै मन घबराइया बहुते गे मन तऽ आब हमरो घबरा गेल तू तऽ जेना नहि कहले आँय। एते ने अब जब तक अपना बेटा के हम मुँह नहि देखब तब तक हमरा संतोष नहीं है आँय। केने गेला रे बुझी कतऽ कतऽ नहि खोजलियै कतऽ मिललो आँय, कतऽ गेलै हमर कतऽ चलि गेलै आँय, कोनो पता नहि चलै छै केकरो नहि मिललै हमरा अरे रोपा हैया के बुढ़िया ये अपन बेटा तऽ हैया हो गई बुझा कहिए से ना खोज के रे बौआ मंगरुआ बाबू आ ई सब हाल केना कऽ लेला तू रे? बाबू हमरा बचाला हमरा मार देता हमरा मार देता हूँ क्या हमरा मार मार देता? देता के मारि देतै रे आय, बाबू मार के पकड़ि कऽ लऽ चल गई के मार तोरा की भऽ गेलै एकरा? चल ना रे बाबू देलौ तोरा? उ आयल छलै के आयल छलै उ आयल छलै के आयल छलै हमरा मारे ले तोरा मारै ले हाँ। बुझी रे की बात बाजि रहल छै तू आय हमरा तऽ मन घबरा देला तऽ बैस बैस पानी ला पानी ला ने से इस देख जा देख जा चोटो लागेल कै चोटो लागेल कहाँ अरे की भेला केहन सुंदर तू सुतल छलै अपना बिछौना पर आय आ तू केना चल गेली ओतऽ आय आय एना किया मुंह कान में लगा लेला कादो खींच सब आय बाबू बाबू हम हम नहीं लगे हम नहीं लगे उ लगे उ घस लगे उ घस लगे ओ हॉस्टल गए हमरा नहीं छोड़ हमरा मार दे की बात हमरा मार दे गई? हां बचा ला के मार देता पता न वो के छले रे के छलै कह ना कह ना के छला के छलै हम कन्या हम कन्या आयल छल जकरा मार देन छलियै अपना आर मिलके तोहर कन्या हाँ हाँ बाबू ई की बात बाजि रहल छै की बोले छी तू रे कहै छै सबके मारि देबो सबके जला देबो केकरो नहि जिंदा छोड़बो दाई के दाई भगवान बाबू हाँ चल ई की बात बाजि रहल छै हैं जै कनिया के मरला आइ कते दिन भऽ गेलै आ ओ कनिया आबि के हमर बेटा के मारलकै हैं हाँ हाँ बाबू हाँ हाथ दो केना हाथ भऽ सकैया गै हाँ गै तू एना कर तू बौआ नम रह हाँ हम देखै छियै कोनो ओझा बाबू बाबू तू हमरा छोड़ के दे हमरा छोड़ के दे हमरा मार दे हमरा मार दे अरे मैं हाना मैं हाना हम देखै छियै कोनो ओझा के देखने आबै छियै जल्दी जाने आबै छियै बजेने ओझा के जल्दी ये मुँह कान पोछि के राख बौआ के पोछि के राख हाँ मुझे हम देखै छियै बाबू ओ बाबू नहीं जाना नहीं जाना बौआ हाँ छोड़ के नहीं बैसा ना आबै छियै ओझा के बजा के आबै छियै सब ठीक भऽ जेता सब ठीक भऽ जेता आबै छियै आबै छियै जल्दी ओतै पकड़ा बैस जल्दी जल्दी आबै आब मैं मैं मार दे तो सबके मार दे तो उनका के फेरे बो फेरे बो फेर एतै हाँ हाँ घर में चल लुका देती घर में लुका दे हे भगवान my my केकरा बाजे अबे पीरू my my मचले मचले गे बुढ़िया की सोचलही तू की सोचलही अपन बेटा के दोसर बियाह कर देबै कखनो नहि होय देबो अहाँ के छी कखनो नहि होय देबो हमरा मारि देलको तोहर बेटा के छी बत आ तू अपन बेटा के दोसर बियाह कऽ कऽ तू राज लगेबे अहाँ बताउ ने अहाँ के छी पहिले कखनो नहि होय देबो कखनो नहि हम हमरा नहि चिल्ली नहि नहि चिल्ली हमरा नहि अहाँ नाम बतेबै तखन ने हमरा नहि चिल्ली देख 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 हम के छियै देख देख बकस दिया हमरा गोर लागै छी गोर लागै छी हमरा के छोड़ दिया हमरा के बकस दिया अहाँ के छी से चल जाउ हमरा माफ कर दिया माफ कर दिया हमरा के तोहर जीना हराम कर देबो चैन से जिया नहीं देबो तोरा छोड़ दियो तोरा कखनो नहीं जीना हराम कर देबो सबके जीना गे माय हाँ बाबा कहाँ गेलै कोई जीना हराम कर देबो अइयो बाबा अइयो अइयो देखियो हमरा घर में की भऽ रहल है बाबा एना बाबा किया चुकना भऽ बाबू रहल छै बाबू फेर आयल छलै फेर आयल छलै कल के सबके मार के ले जेबो सबके मार के ले जेबो के बाबा के बोल जकरा मार देलका छल बाबा हाँ। ओ हम गेल छलै फेरो बुझाओ बाबा उधर बाप रे उधर बाप। उधर उधर हमरा बुझाया घरमे सबके शोधि लेतै उ सबके शोधि लेतै बाबा बाबा कनि देखियौ देखियौ अपने से की बताबू बाबा हम अपना बेटाके बियाह केने छलियै हमर बेटाके मांग छलै मोटरसाइकिल हाँ से मोटरसाइकिल उ लड़कीवला नहि देलकै ओहिके कारण अपना कनियाके मुँह थकुचिके मारि देलकै हमर बेटा। हमसब तऽ छलियै नहि घर पर, उम्हर से आबै छी बाबा तऽ देखै छी मरल पड़ल छै। आब की करू, हमहूँ सब अपन सहयोग ओहिमे धऽ देलियै। आँय, इतना आप अन्याय किए नहीं किए, क्या भोगने पड़ता है, एक कागज सबके ले जाएगा। की कहै छी बाबा, आब तऽ जे होइके छलै से तऽ भऽ गेलै, आब ओहिसँ तऽ उबारबै आहे ना, आहे उबारबै ना, कोनो जंतर तंतर बना के हमरा सब गोटा के दऽ दिअ अहाँ। सोने में तो बड़ी मोन लगता है, दहेज मार देंगे और फिर दूसरा विवाह करके दहेज दिए। हाँ, सएह सोचने चलिए हम सब कि ओ आब तऽ मरबाक मरे गेलै, अब चाहबै हम अपना बेटा के चाहलिए कि दोसर बियाह कऽ दिए ताकि दान दहेज जेते देते बढ़िया से रहबै। बे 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 बाबू बे, बूढ़ भऽ के इतना सोच लिया देखा। बे कहाँ रे? बे हमरा सबके कहाँ देखा? बे नहि छै, नहि छै बे। बाबा, बाबा अहाँके आब शरण में छी, अब अहें हमरा सबके उबारि सकै छी, उबारि दिअ बाबा। ये सब पर उगारेंगे, बचा देंगे, गलती मानने पर लिखा सब। हाँ हाँ, गलती माने ला तैयार छी, गलती मानबी एक रत्ती अथी नहीं करिएगा तो ओइसे बेसी खा। बहुत बड़का पाप कऽ देलियै हम सब, की कहै बचा छी। देबै, बचा देबै, हम नहीं रहो, हम नहीं रहो। ए, बारे, ये नहीं आ, ये नहीं आ, ये नहीं आ। बाबा देखियौ, देखियौ, बजाउ ओकरा, हम सब गलती माने ला तैयार छी, तैयार छी। हाँ हाँ बजैयौ, जय हो, जय हो कमलेश्वरी मैया, जा। हाँ, जय हो कमलेश्वरी। भैंस और जा। बाबू बौआ, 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 नहीं जरा, नहीं जरा। बाबा के बजेले हैं, की सोचले बाबा बच्चा लेता? हमरा से तोरा सबके कोई नहीं बचा सका, कोई नहीं, कोई नहीं बचा सका। देखो, देखो, जे गलती हमर बेटा कऽ देलकै, अब ओहिके लेल हम सब सब गोटा मिलके क्षमा मांगै छी, हाथ जोड़ै छी, कल जोड़ै छी, माफ कऽ दिया अहाँ, माफ कऽ दिया हमरा सबके, बहुत बड़का अपराधी छी हम सब। नहीं तो तोरा बेटा के सामने हाथ जोड़ जोड़ के गिर गिर गेलियै हम, हमरा नहीं मारू, नहीं मारू, लेकिन तैयो तोहर बेटा हमरा थकुच थकुच के मारि देलकौ। कुछ कहली, कुछ नहीं कहली, तो न ककरो कोनो बात नहीं सुनबो, अरे। सबके खून करो। बाबा, बाबा बचा लिया अहाँ हमरा, बचा लिया हमरा सबके, बचा लिया बाबा। हम क्या बचाएंगे, बचाएगा खुद वो। देखो, एक बार क्षमा कर दीजिए। बहुत बड़का अपराधी छी हम सब, बहुत बड़का पाप कऽ देलहुँ हम सब, ओहिके लेल क्षमा मांगै छी। अब जे भेलै से भेलै, ओहि बातके बिसरि जइयौ। हाँ, माफ कऽ दिअ। जे होनी छलै ओ तऽ होनी भऽ गेलै, आब जे चाहबै वापस दोबारा हेतै एहन काज नहि हम भऽ सकैए, ताहि दुआरे हम माफी मांगै छी अहाँसँ, माफ कऽ दिअ हमरा। हम तऽ तोरा माफ कर सकै छियौ, लेकिन ऊपर वाला कहियो नहि माफ करतौ, कियाकि एगो गरीब के बेटी के कल्पा कल्पा के मारि देलही। हाँ, से तऽ सही बात है। एक गरीब के बेटी के बाप के कल्पलही दहेज के कारण, ऊपर वाला तोरा कहियो माफ नहीं करतौ, कहियो नहीं। ये बात सही जिंदगी बात भर तू, जिंदगी भर एकर प्रायश्चित करैत रह जेबे, लेकिन कहियो तोर चैन के जिंदगी नहीं जीवे, चैन के जिंदगी नहीं। देखिए, एहिमे हमर कोनो गलती नहि यऽ, कियाकि हम सब नहि छलहुँ दुनू प्राणी, ओ तऽ हमर बेटा गलती कऽ देलकै ने। आब माफ कऽ दिअ अहाँ, अहाँ माफ कऽ देबै, बुझियौ बेटाके सब माफ तरफसँ, कऽ देलक हमरा। बेटा तरफसँ हम सब माफी मांगै छी अहाँसँ। माफ कऽ दिअ, माफ कऽ दिअ, पैर पकड़ै छी अहाँके, अहाँ कहै छी माफ कऽ दिअ। बाबू, बाबू। बाबा, हाँ, बाबा कहाँ चलि गेलखुन? जहाँ जायके छलै तहाँ चलि गेलहुँ। जहाँ जायके छलै तहाँ चलि गेलै। बाबा, बाबा अखन नहि चलि गेलै, लेकिन फेर बादमे एतै तऽ हमरा सबके बड्ड परेशान करतै। नहि, आब किछु नहि होतौ बादमे। नहि किछु हेतै। नहि। बाबा, बहुत बड़का हम सब अपराधी छी, बहुत बड़का पाप केलहुँ हन। ऐसे बेसी पाप के नहि कोन अथी होइ छै, जिंदा आदमी के मारनाइ। सही कते बात अन्याय। कहलियै बाबा, ओहिसे कितना बर्बाद। सही बात कहलियै। परेशानी से उतना दिन दहेज के कारण आइ कोनो गरीब बेटी के जान लऽ लेलकै हमर बेटा, कते बड़का पाप कऽ देलकै। सब देखता है ऊपर वाला। आइ उएह परेशानी मे रही झेल रहल छै एखन। आइ बाबा आब अहाँ हमरा सबके आशीर्वाद दिअ ताकि आइ तारीखके बाद एहन गलती आब नहि होगा। नहि हो। ठीक छै, ठीक छै। आब नहि ने आबि सकै है बाबा? नहि, आब नहि आबि सकै। ठीक छै। जय जी। ठीक छै। हे भगवान, हे भगवान, अखन तऽ ई माफ कऽ देलखुन, लेकिन कते बड़का हमसब पापी छियै जे हमरा सबके भगवानो ने माफ कऽ सकै छथुन, भगवानो ने। आइ एक दहेजके कारण कोनो गरीब बेटीके जान लऽ लेलियै, आइ उएह आत्मा बनिके एते परेशान करि रहल छै, उएह आत्मा बनिके परेशान करि रहल छै। ताहि दुआरे ई अपने सबके कहै छी सब्सक्राइबर बाबू, जेहन गलती हमर बेटा केलक, हमसब केलहुँ मिलके, ओहन गलती अहाँ सब कखनो नहि करब, कखनो नहि करब। अरे कोनो गरीब बेटीके दहेजके कारण जान नहि लेब, मारब नहि ओकरा, नहि तऽ इएह हाल हैत जे हाल हमरा घरमे भऽ रहल छै।